मनसा लेल अहाँ कहने रहियै से कहिया भेजबै? की कहलियै? आब ओ फेरो मनतै, ओझका टाइम ओकरा देने रहियै। चलू ठीक छै, राखू। ई मनसा हमरा खा गेल, खा गेल ई मनसा सब संग उलहन अथी कऽ सुना। के बाजी, माने दोकान के पैसा हमर कहिया देबै आँय? यौ, दोकानके पैसा तऽ आइए दऽ दैतहुँ, ताहि दुआरे खाली आइ काल्हि आइ काल्हि खाली केने रहै छी। आइ काल्हि आइ काल्हि करैके हमरा शौख कोनो छै से कहू? ककरो शौख रहै छै जे ककरो कर्जा लऽ कऽ बैस रहतै से? आइ तऽ कुछो हँ? कुछो जमा कऽ दियौ तऽ आँय? अखन नहि छै। अखने अहाँ एलियै, रखलियै फोन पर, हम बतियाइ छलियै ने वएह घर। हँ, तऽ भाइयो एनते बोलैत रहे, माने पैसा नहि दैत रहे। नहि यौ, पैसा जतऽ काम पर छी ततऽ नहि देलकै हँ पैसा, तें नहि देलहुँ हँ। पैसा देतै ने तऽ अहाँके दऽ देब। कते रुपैआ यऽ अहाँके? 2000 रुपैआ है, एक महीना भऽ गेल आँय? 2000 यऽ? हमरा तऽ होइ छल जे कतेक भऽ गेल छै, बुझलहुँ? तऽ 2000 कहाँ दे पाबै छी आँय? हाय, 2000 रुपैआ दऽ 2000 देब। ई महीना भरि रुकि जाउ अहाँ, अगिला महीनामे दऽ देब। एक तऽ कनि कनि पैसा है, तब अहाँ झुलबैत रहै छी। अगिला महीनामे दऽ देब। आ कहलहुँ अगिला की महीना। जे बौआ यौ, हमर चाउर खतम होइवला छै, बुझलहुँ? फेर देखियौ, आ माने आटा सब नहि छै, कनि मसाला सब नहि एगो छै। अहाँ क्लियर केलियै ने, दोबारा अहाँ उधारी लै छी। यौ, दऽ देब। ई तऽ 2000 रुपैआ यऽ, आ कनि गरम मसाला सब सेहो हँ, सब तऽ कनि हमरा दऽ नहि देब कहू। हमरा। दोकान पर आब मम्मी के कहब। आब तब एगो बात कहू, मतलब ओना हमरा सामान लैके रहै छलै तऽ अहाँ हमरा दऽ जाइ छलियै, आब अखन हम जाय अहाँके दोकान पर? हँ, तऽ कनि हमर अहाँ मम्मी हमरा हँ रोकब। मना केने अभी। हँ? हम नहि देब उधारी लैके, तऽ मम्मी के जान। आ यौ, 2000 रुपैआ यौ, कोनो 2 लाख रुपैआ नहि यौ, बुझलहुँ ने? तऽ हमर दू कोन हजार रुपैआ दुआरे अहाँ सब तऽ एना कोन करै हमर छी? बड़का दुकान है? हँ? 2-2 हजार रुपया जे एक एक हजार फसल है। बड़का तऽ दुकान नहि यऽ तखन तऽ अहाँ सबके एते घमंड यऽ छोटका दुकान पर, आ काल्हि हँ। बड़का दुकान आ जे बोले रहितै लगू अहाँ सब तखन उल्टा तऽ अहाँ सब पुल्टा। नीचा मे पैरो नहि रखतियै। आ बोले लगू ने उल्टा पुल्टा। उल्टा पुल्टा की, सहिए तऽ कहि हँ, रहल तऽ छी। हमर जतबे बड़का दुकान है ने, ओहे में खुश छियै। तऽ ठीक छै, अहाँ खुश छियै ने, तऽ अहाँ नहि देब सामान ने, तऽ कोनो बात नहि छै। अहाँके 2000 रुपैआ हम दऽ देब अगिला महीना। अहाँ नहि दिअ, हम दोसरे दोकानसँ लऽ हँ, लेब। तऽ खा लेब दोसरे तऽ माने हँ, एते दोसरे दिन दोकान लटकेबो से। करबै आ उठल चारि गो बातो कहबै ने। चारि गो बात हम अहाँके कहि रहल छी। आइयौ, अहाँके 2000 रुपैआ लऽ कऽ हम बुरा लेलहुँ हँ कि कतहु चलि गेलियै? है, तऽ टाइम पर हमरो पैसा देबै तब ने हमरो काम हेतै। अहाँके 2000 रुपैआ दुआरे टाइम पर मे अहाँके काम रोकल यऽ? हँ, दू नहि। हजार रुपैआ अहाँके जे हम अहाँके दऽ देब तऽ अहाँके 2000 ओहे 2000 से हम कते कमा लेबै, आ अहाँ ले के बैठ गेलियै। हँ, तऽ बेमानीके धन नहि हँ। रहै छै बौआ। नहि, हम बेईमानी बुझल करै छी ने? ने। बेईमानीके धन जाइ छै पानिमे, बुझल? नानीके धन जाइ छै नहि, अहाँ पानिमे। केकर हम बेईमानी बुझलहुँ? कऽ लेलियै, पहिले बताउ ने। आ केकर केलियै नहि केलियै से हमरा छोड़ू, हमरा कोन काज एते। हँ, तऽ पैसा दै के मन नहि तऽ सात गो बहाना खाली करैत रहै छी। कहियो माने पैसा हमरा बचा लेलहुँ? हँ, कहियो राखि तऽ लेलहुँ? कथी ला बोलै छी कि हँ? बेईमानी के कि धन हम एतऽ पे से उजैर उपटि कऽ चलि गेलियै हँ कतहु, कि चलि जेबै अहाँके 2000 हँ, तऽ रुपैआ हम कुछो दुआरे? नहि जानै छी। एक हफ्ता मे हमर पैसा दियौ। हँ, तऽ बहुत नहि भऽ गेल। भेलै हँ ने, तऽ तें नहि देलहुँ। पैसा हैत ने तऽ हम सीधा लऽ जाकऽ फेकब अहाँ सबके मुँह हँ, पर। तऽ कला नहि दे दै छी। बुझलहुँ? एते ककरो हमसब नहि सुनै छियै, बुझलहुँ ने? जतेक अहाँ 2000 रुपैआ दुआरे अहाँ सब जतेक अथी केने छी, एते तऽ ककरो हम आइ तक नहि सुनने हँ, छियै। तऽ हँ, तऽ एते लाज लगे ने तऽ पैसा दे देबै। हम हम तऽ जाइ अपने छी देखै हम। छियै कतेक लगानी आ भिरानी लगबै छलहुँ। अखन भगवान हमरा कनि दिन खराब देखू, कऽ हम देने बहस छै करै लए ताहि हम जाइ दुआरे। छौ। बहस हमरो टाइम नहि पर करैके शौक यऽ। जाउ, हमरा जहिया